गे दाइ गे, के एहन छलै गे? गे रोग ढुक्की गे, हाथमे रोग भऽ जेतौ गे, कोरि फुटि जैतौ गे। गे आँखि आन्हर नहि भऽ गेलौ? ऐं बौआ, की भेलै यौ? भोरे भोरे किया एते चिचियाइ छी? भगवानके नाम लैके जगह अहाँ गारि बात दै छियै। ऐं अहाँ चुप रहू, जेहने अपने बौक बता छी तेहने कुकुर पोसि लेलहुँ हन। ऐं एते टाके सजमनि देखियौ एहिपर लाद छलै चार पर लटकल, से के ने के भोरे भोर तोड़ि लेलक। अहाँके ई कुकुर जे छै एकरा बजर खसुआके भाज कुत्ता जकाँ बैसल छै। एकरा भौंकल भाँकल नहि भेलै जे एतऽ बैसल छै? ऐं ओना जे छै से झूठेके अनरुए बाजैत रहतै, लेकिन एखन जहन कोनो काज बोले देखियौ के एहन टाके सेहनता लागल छलै। कहलियै कि जे आइ भोरे उठि कऽ एकरा तोड़ब आ एकर बढ़िआँसँ सुन्दरसँ भुजिया बनायब, अहूँ खायब हमहूँ खायब। से तऽ अहाँके जे पता नहि कोन एहन अछि कुकुर, एहन अछि पूरा अङ्गनामे शोर रहै छै जहन नहि केओ रहै छै। आ एखन जहन छलै हन तहन कते सुन्दरसँ बैसल छै। जा तोरा जे छै से नीक नहि हेतऽ, आ जे तोड़लक तकरा तऽ हे भगवान, हे भगवान आन्हर कऽ दिहथिन ओकरा। हँ, नीक नहि हेतै ओकरा श्रद्धुएके, एहन काज केलक हन। भोरे उठलहुँ कि काल्हिओ ओकरा कहैत रहियै, कनियाँ हमरा एकटा जे देखथिन, देखबै हमरा ओतऽ जे सेहनता लागत अहाँके, हमर एते नीक जे छै से। आ से देखियौ जरलाहाके, भोरे भोरे उठलहुँ, दतमनि करै लए एलहुँ, कहलियै कि कनि तोड़ि लै छी तहन जाकऽ जे छै से बनायब, से सजमनिए गायब कऽ देलक। के एहन बज्जर खसै छऽ हमरे घर पर? जा टटीबे, नीक नहि हेतऽ तोरा सबके, हमरे जे बज्जर खसबै छऽ। आ ई कुकुरबाके देखियौ केहन सुनतऽ शान्तसँ बैसल यऽ।